नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। आजुक नया वीडियो एकदम बनऽ वाला यऽ, तऽ वीडियो में अपने सब बनल रहू और देखैत रहू चुनालाल ब्लॉगिंग। आइ अहाँ सबके चहिता कलाकार ढोरबा, चुनालाल, ललमुनिया, फोफी सबके देखायब और आजुक लुक अहाँ सबके हुनकर सबके लुक देख कऽ अहाँ सबके बहुत ही आश्चर्य लागत। सबसँ पहिले अहाँ सबके जे चहिता कलाकार छै चुनालाल जी, हुनकर नया लुक देखाबऽ जा रहल छी, तऽ चुनालाल के देख लिअ ई नया लुक। रानी मैं हूँ आई, बिजली की रानी मैं हूँ आई, कहता है मुझको हवा हवाई हवा हवाई हवा हवाई हवा हवाई। ए हवा ए हवा हवाई ए हवा हवाई ए हवा हवाई हवाई। हवा हवाई हवा हवाई। नमस्कार दर्शक बंधु, नमस्कार। ओ तऽ आइ चुनालाल जी अपने हवा हवाई बनल छियै? आइ आइ अपने हवा हवाई बनल छियै? की कहै छी, आइ हम हवा हवाई बनल छी, अपना सैलून दोकान खोलि। तऽ अहाँ बैसू कनि सैलून पर मे, अहाँसँ किछु किछु बात हेतै। दर्शक बंधु के अहाँके नया लुक देखऽ के आइ मिलतै। तऽ अहाँ ई सैलून चला रहल छियै, ब्यूटी पार्लर? ब्यूटी पार्लर वाला सैलून। ओ की की सुविधा छै सैलून में? अरे हमारे सैलून में सब कुछ के सुविधा है। दाढ़ी बनवाना है तो दाढ़ी बनवा लीजिए। मूछ बनवाना है तो मूछ बनवा लीजिए। फेशियल करवाना है तो फेशियल करवा लीजिए, क्योंकि गाड़ी मुंह के कारी मुंह के कारी मुंह के हाँ, एकदम गोर भूक भूक कर देते हैं हम। गोर भूक भूक दिखा देते हैं आपको, अपने मटेरियल क्या सब लगाते हैं गोर भूक भूक करने में। ओ गोर भूक भूक करे वाला खन दवाई सब दिखा दियो। देख लीजिए। ई ये कथी छै हुआ यौ? ये हुआ करिकबी मिटबी। ओ करिकबी छोरी। हाँ हाँ, करिकबी छोरी। हाँ। इसको लगाने से करिकबा जो गोरका आदमी जो है ना, वो कारी हो जाता है। आ ये हुआ सुल्तानी मिट्टी। बलुआही। इसको लगाने से मुंह पे मुंह कचकच करने लगता है। आ ये हो गया गोरकी छोरी। समझे, मिट्टी है गोरकी वाला। कारी इसको लगा कारी कारी आदमी गोर कैसे हेतै? ए यही है ना, यही ओरिजिनल है। इसको बढ़िया से हम पेस्ट बना लेते हैं और सोझे मुंह पर लेप चढ़ा देते हैं, झट सीन एकदम कारी आदमी गोर हो जाता है। ओ हाँ। तऽ माटिए से अहाँ गोर कऽ दै छियै? तो और क्या। आइ अहाँके सैलून में के अबै वाला छथि? अरे हमारे सैलून में आय आने वाला है। किनकर बुकिंग छै आजुक? बुकिंग किनकर छै? फोन किया था, ढोरबा कुमार ने फोन किया था ढोराईपुर से। ओ ढोरबाजी आबि रहल छथिन? हाँ। तऽ जा रहल छी हम, ढोरबाजी के लऽ कऽ अबै छी। ठीक ठीक है? है, निन्नी आओ। तऽ दर्शक बंधु, अखन हम मिलेलहुँ अहाँके चुनालाल जीसँ। चुनालाल जीके नया लुक अहाँ सबके देखऽके मिलल। अहाँ सब जरूर कमेंटमे बतायब कि चुनालाल जीके ई लुक केहन लागल अहाँ सबके। और अब अहाँ सबके मिलाबऽ जा रहल छी अहाँके चहिता कलाकार ढोरबा जी और ललमुनिया जीके। हिनकरो जे आजुक लुक छनि बिल्कुल नया छै और देखऽमे अहाँके मजा आबि जायत। तऽ मिलल जाउ और देखल जाउ ढोरबा जी और ललमुनिया जीके। बहु अहाँ देलहुँ यौ दीनानाथ, हमर बहु देलहुँ मोछवाली। सबके बहु अहाँ देलहुँ यौ दीनानाथ, हमर बहु देलहुँ दाढ़ी बाली। शुक्र के एकरा छिलबै छी, शनिवारी के जनम में जाइया। शुक्र के एकरा छिलबै छी, शनिवार के जनम में जाइया। सबके बहु अहाँ देलहुँ यौ दीनानाथ, हमर बहु देलहुँ मोछवाली। सबके बहु अहाँ देलहुँ यौ दीनानाथ। तऽ ढोरबा जी, कतऽ कनिया के लऽ कऽ जा रहल छी अपने? यौ सरकार, देखै नहि छै दाढ़ी में जनमल हमरा बहु के? ओ आँय? अच्छा। आ बार बार छिलाइ अबै छियै, शुक्र के छिलबै छियै, शनिवार के जनम जाइ है। आयो, तऽ आइ तक मर्द के देखने छलियै मोछ दाढ़ी, लेकिन जनाना के मोछ दाढ़ी एते एतेटा नहि, मतलब बुझ बियाह घड़ी में नहि देखलियै हिनका। सरकार, ओहि दिन में तऽ सफा चट केने रहे पूरा। बुझलियै? पतो नहि लगलै। आ हमरा घर पर जे रहे बसे लगलै, तब तक हमरा पता नहीं लगलै। बुझ एक दिन आइ अचानक देख लेलियै जे चोरा के जे है धाई धाई रेजर से छिलैत रहे। ओ तऽ धरा गेलखुन? हाँ, तखने धरा देलकै। तऽ आइ कतऽ जा रहल छियै? एकरा जा रहलियै सैलून में। एक गोट के छिलवा देबै जड़ से दाढ़ी मोछ। तऽ लऽ जइयौ कनि सैलूने लऽ जइयौ। सैलून नहि जायब, हमरा ओतऽ बहुते मर्दाबा सब हेतै, ओ सब हमरा सब देख लेत। अतने नहीं सरकार, कहियो हमरा पते नहीं लगे देलक। जखने घर में जाइ छलियै कि बोल जाय भूख नहीं बुता दै छल। जँ देखै छल कि घोक के तानि लै छल जे सएह के पता नहीं लगे। लेकिन नहीं जानकारी हम पूरा ना, ना, ना। आप ही हैं ढोराई जी? जी जी, हम ही हैं ढोराई जी। क्या हुआ, क्या बात है? इधर आ, बोलिए। इधर आ। अरे बोलिए ना, बोलिए ना। हमरा बहू के देखियो, मुंह में देखियो, पहले देखियो ना। क्या हो गया मुंह में? अरे बा पूरी बाबा, इसको तो दाढ़ी मोछ जन्मा है। हाँ हाँ। तो बार बार उ खुट्टी हमरा आके गड़ जाय है। सुनू ना। गोरे के चाही हमर खुट्टी से ओकरा हाँ। खुट्टी हमरा गड़ जाय है। अपने मुने जनमि गेलै तऽ हम की करबै? तेरा चार चूड़ी के मारि मारै छथिन। काटू ओकरा। अच्छा। काटू बढ़िया से, सुरा के पिजा के जड़ से छील एकदम दियौ। होगा, एकदम होगा। कुर्सी लीजिए। बैठ ना ठकरल ही कहीं के। आयो चुना लाल जी। हाँ हाँ हाँ। रे तोरी में एगो मूर्ति देखलहुँ ये। ई कहाँ? कोन, ई कोन देवी के मूर्ति छै यौ रे तोरी में? ओ इसके बारे में बोल यौ रहे ढोरबा हैं। जी, आय। देखियौ ने एगो मूर्ति हिनका ओतऽ यौ। कहाँ? हैया हैया हैया, मूर्ति उखड़ले हन बुझाइया। जा। ई कोन मूर्ति छै यौ? ई तऽ ने विश्वकर्मा जी के बुझाइ छै ने कोनो देवी देवता के, ई तऽ अलगे मूर्ति बुझाइ छै यौ। यौ यौ। हाँ? ई कोना कथी देखै छै मचना थोड़ा घुसिया क? कोन आँय? देवी भेलखिन, के छथिन ई यौ? बूढ़ी बाबा, कोनो मूर्ति तुर्ति नहीं है। जा। समझे? मूर्ति नहि छै? नहीं आई। अरे ये कारी था आदमी, समझे? अच्छा। हाँ, कारी छलथि हन? हाँ। हाँ। ये फेशियल करवाने हमारे ब्यूटी पार्लर में आए। अरे ओ तऽ फेशियल तऽ ई हम कोन भेलै फेशियल- यौ? ई कोन फेशियल भेलै? अरे ओ बताए। ई जिंदा छथिन यौ? कनि निकालू हिनका बाहर, निकालू तऽ। जिन्दे छी, निकालिए, मरल निकालिए। नहि छी। ओ हमरा इसको मूर्ति जब छी हम। ओ फोफी हमरा दियाही बाप रे छियै? बा। ओ देख लियौ इसको फोफी। जब फेशियल लगाए ना, हाँ। तो ताजा था, भीजा हुआ। ओ। तो इसको हम कहे मचना तर में बैठ के अपना सुखा लो। सुखाइए। तऽ अहाँ एलियन हिनका ओतऽ मतलब फेशियल करबै लए, तऽ ई कथी मुँह पर लगा देलखुन हन? नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु। देख लियौ, एहन फेशियल अहाँ सब कहियो करबे नहि होबै, तेहन फेशियल हमर आइ भेल है। ओ कोन माटि के? छोरा वाला माटि के कि छोरी वाला माटि नहीं के नहीं। छै? नहीं नहीं, हैं? ई वाला माटि के केलखिन हन। ओ गोरका छोरा माटि। गोरका गोरका छोरा छोरा। माटि के। गोरका छोरा माटि हाँ, हम लगेलखुन हन। कारी न छलियै, ओ। तें दुआरे बोलू ई वाला माटि के करू तऽ गोर हुआ बाल अहाँ बोलू। हाँ, सही बोले थे। हाँ, सही बोले अगर थे। अहूँ सबके एहन फेशियल करवाबे के होत तऽ चलि आबी हिनका लग। आयो चूना लाल जी, जी। अजीबे सैलून छै। इम्हर अहाँ जनाना के जे छै से दाढ़ी मोछ छिलै छियै, आ एम्हर एगो के फेशियल। फेशियल कऽ रहल छियै, और अहाँ तऽ बुझा रहल छी हुलू लुलू के जेना आयल छी अहाँ तऽ सब। अहाँके अजीब नहि पता है हम कतऽ से हम आयल छियै क्रॉस कऽ के। कतऽसँ? कहियौ। एल एल बी केने छियै हम अपने खुद। ओ एल एल बी? हाँ। ओ एल एल एम पी। उएह एल एल एम पी। लटक लटक कऽ मैट्रिक पास। आइ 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 आइ। ओ की कहै छी सरकार, ई हम कतऽ केलियै से पता है? कतऽ? उएह आलुआ वाला खेत में ना। अल्हुआ वाला खेत? ओहिमे की कहै छलियै? केहन छी आब? केहन नहि छियै, बढ़िआँ छियै। ओतऽ मूसो के उगड़िया आलुआ वाला खेत में। हाँ। हाँ। आ ओहो क्रोसो करै छलू अपन। सुनू ने, आब हम जाय। तऽ दर्शक बंधु, देख लेलियै आजुक वीडियो। अहाँ सबके कहलहुँ जे बिल्कुल अलग बनऽवला यऽ, आओर अखन हमसब जे वीडियो शूट कऽ रहल छलहुँ हन ओहि वीडियोमे जे ई देख रहल छियै जे जे लुक हिनका सबके जे बनल छै, इएह लुक पर मे बहुत बढ़िआँ बढ़िआँ वीडियो छै जे हमर सबके अन्य चैनल जे अइ, मैथिली मजाक, ढोरबा कॉमेडी एक्सप्रेस, ढोरबा ब्लॉगिंग चैनल आओर मैथिली कॉमेडी घर आओर नमस्ते मिथिला, ई सब चैनल पर मे ई सब रिलीज हैत। तऽ ओहि चैनल सबके अपने सब सब्सक्राइब कऽ लेब आओर पूरा वीडियो देखबै, बहुत ही बढ़िआँ लागत। चूना लाल जी के सैलून, करिया मौगी आओर बहुत सारा एहन बढ़िआँ बढ़िआँ वीडियो सब छै जे पूरा हंसै वाला, पूरा हंसै वाला एकदम वीडियो छै। हंसि हंसि कऽ अहाँ सबके पेट फूलि जायत, तेहन सुंदर सुंदर वीडियो छै। यौ सरकार, आओर एहन वीडियो छै जे अहाँ अपन परिवार के साथ देख सकै छी। जी। एगो और बात तऽ हम बिसरे गेलू कहनाइ। जी जी, कहल जाउ। अरे दाढ़ी जे काटबै से देखलियै हमर लेजर मशीन? नहि नहि, लेजर मशीन नहि। ए, एनिया। अच्छा, तऽ जाइत जाइत कनि लेजर मशीन देखा देल जाउ। अच्छा अच्छा, छिलो को देखाई दियौ कनि। नमस्कार, गोर देखियौ लगै छी। पुचकारी वाला जे देखियौ, हमरा रहै दाढ़ी है, काटि रहल छथिन। पुचकारी वाला जे पानि रहै मारे वाला, हाँ। से देखियौ हम केना मारै छी। देख लिअ, देख लिअ हिनकर सैलून। हाँ, पकड़ के रखिए। ओ ई पहिने देख, देखू यौ, ई मशीन देखू, ई नया मशीन देखलू। ई कतऽ देखे ओ बुझियौ सरकार। ओ। देखियौ। आइयो ई टेक्निकल जोगाड़ भेलै। ई ठीक है। दूटा धार बहि बोले रहल तो बिहार के आदमी तो बुझते छियै, टेक्निकल में कोनो हमरो कमजोर यहाँ नहीं से की है। कहू, हमरो यहाँ से मुंह फुलौला बुझा पहिले। बुझा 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 बुझा। केकर? हमरो यहाँ से मुंह फुला देलक। देसी जोगाड़ भेलै। केना की जेना हमर आ देखियौ देखियौ। केना हमरा पकड़ि कऽ तब दाढ़ी ई जे काटै देखै छी, छियै। ओ इएह अस्तूरा भेलै ई। ई पूरा भेलै। ओ बताउ। बुझलियै? ओ इसको पकड़िए। पी जाओ, पहले पी जाओ ओहि पर। धार है, एकदम धार है, चल रत रत आ जाएगा। केना अहाँ सब दाढ़ी काटै छै? अपने मने जनमि जाइ छै दाढ़ी, तऽ की करी? ए ए, गर्दन कटि जेतै यौ। ए ए, पूरा दूभी नहि छील दियौ। छाती के बाती तोड़ि देलकै, तोड़ि देलकै, तोड़ि देलकै। पानि पियब, रुक। जा, पानि पियब, गेम लग हम नहि रह। जा जा, भागि गेलियौ। ए यौ, देखियौ, जा, भागि गेलियौ, कस्टमरे भागि काहे गेल भाग अहाँके। गया कस्टमर? काहे भाग गया? कैसा आपका बहू है? ले चुना लाल जी, दोकान बंद कऽ लिअ, कस्टमर भागि गेल। आब अहाँके अब की करबै तऽ? बोनियो बटा नहि भेल। देखा, भागि गेलै। तऽ दर्शक बंधु, देख लेलियै, ई तेहन जोगाड़ टेक्नोलॉजी से अखन जे छै से दाढ़ी छीलै छलखुन हन कि कस्टमरे हिनका भागि गेलै। अस्तूरा देख लेलियै, केहन खतरनाक अस्तूरा रहै। तऽ हमरा बहुत केहन ही लेप लगौने या कि मुंह चढ़ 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 करि आब रहल हिनकर यऽ। देखल जाउ कि कारी हेथिन कि गोर हेथिन, ई कोन सुल्तानी छै कि मुल्तानी छै कि कोन मिट्टी छै, पते नहि बुझाइया। अगर अहूँ सबके एहन फेशियल करवाबे के है तऽ चुनालाल के पास आबि जायब। और अहूँ सबके एनाहिते गोर बनै के तऽ हिनका चुनालाल के सैलून में आबि जायब। तऽ दर्शक बंधु, एनाहिते नया नया वीडियो लऽ कऽ और नया नया ब्लॉगिंग लऽ कऽ अहाँ सबके हमेशा हमसब मिलबैत रहब, देखबैत रहब। अहाँ सबके कलाकार के हास्यप्रद वीडियो देखैत रहू और चैनल के सब्सक्राइब कऽ लिअ। वीडियो नीक लागे तऽ लाइक करब और शेयर जरूर करब। इएह के साथ नया वीडियो लऽ कऽ फेर मिलब। जय मिथिला, जय मैथिली।